सरफो नहि हटि गेल है आ बर्तन केहने चिप चिप लगै छै। आ कए दिन कहलियै या सरफ आनि देला, सरफ आनिए नहि दै छै, सुनबे नहि करैत रहै छै। भौजी। हँ। पानि ला एक गिलास। प्यास। कतऽ गेल छली रौदामे? प्यास लागि गेल रहलै। गहूम दिया बतियाइ गेल छलियै। हँ, तऽ कत भेल? ओहि छड़ाके ढौआ नहि पठाबऽ पड़तै? हँ। गहूम के लागी। तऽ छौड़ाके तऽ ढौओ कहले छल, तऽ ढौआके प्रबंध भेल? गहूम बेच लेबै। हँ, आ तब पठा देबै? हँ, पठा देबै कहलियै। हँ। छड़ाके जे अपना सब तऽ पढ़ेबे करै छियै। हँ। आब हमरा बुझाइए एहि महीनाके बाद ओहि छड़ाके पढ़ाइयो खतम भऽ जेतै। भऽ जेतै, हँ। पढ़ाइ जे खतम भऽ जेतै तऽ अबिते बौआके नौकरी लागि जेतै। हँ। ढौआ पैसा होबे करतै, अहूँके हरान नहि होइ पड़त। बड हरान होइ पड़ै छै। आब कहिया है ने दिन भगवान फेरतै। आ कहली ओ छड़ा जे अति भौजी हँ। अबिते मात्र ओकरा बियाह कऽ देबै। हँ हँ। बुझलियै? लड़की भेल? लड़की होबे करतै, पहिले ओकरा आबऽ दियौ, नौकरी पहिने लगबबै छी ओकरा। हँ हँ। ताहिके बाद बियाहो भऽ जायत। अच्छा, ठीक है अहाँ। बुझलियै? तब ने दहेजो देतै। हँ, तब दहेजो देतै। नीमन घर कनिया खोजबै। कनि मनि खोजबै। अरे बा, हमर भतीजा खराब हब? हँ, से देखू देबो तऽ करतै कुछ आ घरो दुआर तेहन हब, तेहन दान दहेज देत तब ने बियाह करबै। देतै दू घर के लागी, अहाँ चिंता नहि करू, हमर आ भतीजे बना लेत। संस्कारी पुतोह खोजब। संस्कारी? हँ। संस्कारी नहि खोजबै? देखू तऽ, संस्कारी पुतोह खोजबे करबै। ढौआ पैसा दै नहि दै, हँ, पुतोह संस्कारी लेबै। हँ हँ, तब ने लोक अहाँके नाव लेत। कहलियै केना करियै गहूँमके? केना? रखबो करबै कि सब बेच दियै? ढौआ पुरबे नहि करै छै। तऽ कनि खाहू लागी रखबै ने, केकरा लए बेचबै? गतिमे? गद्दीमे नहि, रामविलासके कहलियै। कहलियै? तऽ रामविलास कहलकै हमही राखि लेबै। हँ। हम आ एक बेर ढौआ टटके मांगि ले। नहि नहि, तऽ ओकरा ढौआ पठाबो के है काल्हि। से तऽ हम केना कहबै। करू? ओना हम अबै छी एक बेर आरो। अच्छा, जा। बुझना है, बिजली नहि होतै तऽ बना पकड़ि लेबै, जोखा देबै। अच्छा, ठीक। लू तऽ चलै छी हम। अच्छा, जल्दी आयब। हँ, हम अबै खाना छी। के अबेर भऽ जायत। हे भगवान, तोहर बहुत बहुत धन्यवाद हो भगवान। आब हमर सबके दुख दूर भऽ जेतौ। हमर भतीजाके पढ़ाइ एहि महीनाके बाद खत्म, तब हमरो सुख होतै, हमरा भौजियोके सुख होतै। आब हमरा ढौआ नहि पठाबऽ पड़तै। आब अन्तिम रहली यऽ। ठीक भौजी। हाँ। छड़ा के ढुआ पठा देलियो। पठा देली? हाँ, ढुआ पठा देलियो। गहूमो के बढ़िया भाव देलको वो। हाँ। ढुआ पठा दिला। छड़ा कहल कि आब भऽ गेलो, आब अंतिम रहलियै। हाँ। आ, ओ छड़ा नहीं बत अथी परीक्षा दै छलियै, फोन के लिए तऽ कहलकै काका सब इधर बोलू से हमरा तऽ अभी अथी होतो, परीक्षा हॉल में से हम निकलबो तो तोरा फोन करबो। खुशी तऽ छल ना? एकदम एकदम। आब अपनो सबके भार कम भेलो। हाँ, आब भार कम होइबे करै छै कि ओते मेहनत करै छै तऽ कथी भार देखी नहि तऽ कम होतै? हाँ, देखी तऽ सभे धान है दालि होइ छलियै से हाँ। सभे बेच के तऽ छड़े के दै छलियै ने। दै छली तऽ ना। हाँ। आ मुँह जाबि के दै छियै ओकरा। आब मगर हमर भतीजा इंजीनियर बनि गेल। जय भगवान, हाँ। कहै छलियै हाँ। से एक डेढ़ महीना में हाँ। बल हम अब आयल तो कहै छलियै एके महीना में अबै तऽ नहि बोलू काका, फिर सर्टिफिकेट जे देतै तऽ ओहि लिए में फिर समय लगतै। हाँ हाँ। तऽ हम कहली ठीक है, सब कथू लैए के है। हाँ, सब कथू। आ ओ बिल बिलटा जे कहै छी, हाँ। बिलटा घर के पनाम राम सब आयल ने। हाँ। हाँ, तऽ तेकरा बेटी से हाँ बात तो छी हल्का चला देबै। किया नहि लड़की? लड़की लड़की तो एक नंबर है, हर संस्कारी है। आ पढ़ल लिखल? पढ़ल लिखल हो, मगर रंग कनिक मधिम है। ए, अच्छा। रंग से कथी भेलै? संस्कार है तऽ भऽ गेलै ना। घर में रहती तऽ उ सब एकदम एनी देखै छी ने, मारे गोरे धब धब है। हाँ। आ संस्कार देखै छी। हेबे नहि कर तऽ भऽ साउस गेलै। के कदर करै छै ने ससुर के हाँ। कदर करै छै। आ एकदम हम खुश छियौ। राति में खीर बनो। हाँ हाँ, हम बना। खीर खबो आइ। बना। बुझली? आ खाना नहि खाबै? खाना नहि खेने छी हम। नहि? हाय। एते बेर भऽ गेल तऽ ओहिमे बिसरा गेली। हाँ, चलू ने बा, खा ले चलू। कनिका काटि दे हल्का। हाँ हाँ हाँ, खा के खा ले। ले चलू, वाह, उ नहीं दिखा रहे उहे अपन घर है। ठीक है। आपके यहाँ कैसा कैसा रोड है? बारिश में तो गिर भी जाता होगा। अरे गिर जाए तो बने वाला है ना, यही के सरकार में ना धीरे धीरे डेवलप कर रहा है। मेन रोड सब तो बन गए है, अब धीरे धीरे गलियों कुची वाला सब रोड बनिए जेते, नहीं कोनो दिक्कत होते। कहलिए कि अपन घर आबि गए, माथा पर ई साड़ी रख लू ना सर पे। आपके कहना से हमने साड़ी लगाया, अब घूंघट भी लगाना पड़ेगा। गांव में समाज में जो है ना दूसरे कल्चर है, या पुतो सब बहू सब माथा पर घूंघट रखिए। अहाँ जे नहीं रख तो एक तो बाबू माई के काका के माई के बिना कहने हम बियाह कर लेने छी, आ ई जे नहीं रखब तो कहते केहन घर के केहन संस्कार के लड़की आनल के हमरा पीटे लगतो। अहाँ रख लू ना, फिर 2-4 दिन के बाद से अपन अपन जेना मन करतो ना। ठीक है, हम बाबू का बात दै छी काका के। माय काका हैं माई ई छोरा के बात बुझाइ छै। प्रणाम काका। प्रणाम प्रणाम, चलेली। हाँ काका। अरे आय अगर तो तू इंजीनियर बन गेली ना? इंजीनियर तो बन गेली। आ तोरा मला तला सब पे नहीं हो। ठीक ठीक, चल चल चल। ए ना काका के प्रणाम करू ना। ई के हो? पुतो। पुतो? हाँ। बाजी कथी भेला? एने आइ नहीं आ। कथी भेल? गुजरा माई है माई रे कथी कलिए तो? बियाह कर लेलिए। गे माई गे, कोई बियाह कलिए? ओ ये दिल्ली में हमरे साथ पढ़े चलिए, बहुत पढ़ल लिखल है, बहुत बढ़िया है। ए कथी दिल्ली में? कौन जाति कौन गोत्री? हम किया नहीं गेलिए? है तो अभियो के समय में कहीं जात तात पूछल के कोई जो बनी हम नहीं जानी छियो। बाबा आए आरती उरती ल के आ ना, उतार ना आरती। आरती के लगी? आरती ले आओ। नया बियाह करे त आरती न देखावे। यार उतार पड़ते कैला आए ना करे छी। ए तू चुप रह, बाहर निकल, घर से बाहर निकल तू सब। हम पूछी छियो ई कौन जात है तोरा मालूम हो? अब की करबै, बेटा तो वही के होबै। ए कथी करबी हम? संस्कार दे है तो हम कथी करबै? माई सुन, जात से कथी मतलब, देख तो सुंदर है कि नहीं? हां पर सुंदर है। अब ओकर बाप जे रहतिए ओने कथी आ काका छी लोग कथी कहत? ए से बात है नहीं। हां तो तू एगो बात बिसर गेले तू दुनू मतारी बेटा। अही छड़ा के लागी ना, अही छड़ा के लागी हम दोसर बियाह नहीं कैली। भैया मर गए, वही समय में हमारे परिवारों मर गए। बताता हम कली दोसर बियाह करब तो तोरा दुनू कोई के दुख होतो हैं? ये दिन देखा लागी तू बियाह नहीं कर तो हमू नहीं करिए। देखली तो हमसे बात कहलू ए तू मारे थप्पड़ से। तू जब बियाह करबे तो संस्कारी आदमी से करबे कि जकरे तकरे हमरा घर में लइबे। अजी ये बुढ़ा क्या नाटक कर रहा है, हमारा पैर दुख रहा है। ए भौजी आप नहीं हो बोलाओ, ये हम एकरा नहीं जाए देबो, एकरा दुनू के घर से बाहर निकाल न तो हमरा लाश ओसे जाए पड़ता। ले नहीं जाए देबो। ये करे लगी हां अथी कर देखलिए केहन संस्कारी आला। संस्कारी हम सभ्य के संस्कार सिखतो। हाँ तब तो सिखेबे करता त ल आयल घर में त की करबै हम, अहाँ कथी करबै? हम तो नहीं रह देबो। ए नहीं रह, नहीं रह देबो। केना रो घर चल गेल घर में, हम केना नहीं देबै? नहीं क चल गेल से नहीं जानै छियै। ए नहीं रह देबो। चलू खाना बन गेल? हाँ हो गया। चाह देलो चाचा के? मैंने तो खुद बना के पी लिया, अब जिसको पीना है वो खुद बना कर पिएगा। हे भगवान, चाहो नहीं देल के हमरो नहीं देल, हम पैरा देखते छियै। ए भौजी छापो ना तलालो। भौजी। हाँ भेलो संस्कार। ये बुढ़ा क्या बोल रहा है? ए, कथी बोलेगा हम? घोघ ताना के कहता है बुढ़ा। हमारे सबके संस्कार में ना नहीं होता है। ये है मिथिला के संस्कार। आए ठीक है, देखी छी अभी ने घोघ तानी छे, देख लो। अब नहीं झापै छै त हम एमे कथी कर जाय? अले हम ही आंख में ले छी, हम ही झाप ले छी, हम ही झाप ले ले। अब हम ही झाप के रहब ले धल्ला ले। हां त ओने झापले रह। हे भगवान, एक त ई नहीं बुझै छै वो नहीं बुझै छै, कथी अब करू? ये सब मुझसे नहीं होगा। हे भगवान, की होतै हमरा घर में? देखी ऐ सोचित रही भतीजा के पढ़ाबी छी, पढ़ा लिखा के निमन संस्कारी लड़की खोजब, बियाह करब त दान दहेज देत। दानो दहेज तोहर बेटा बुरेलको आ संस्कारो तोहर बेटा बुरेलको, बुझली कि नहीं? हम एमे की करी? हम त खाली पढ़ गेलै बौआ, कमातै बहुते डौआ। वही त ए खाइ नहीं छलिया, कहता खेसारी के दाल खाइ छलिया, आए सब दाल बेच के, आए रहरी बादाम सब बेच के पठाबी चलिया। बताता गहूमो बेच लेली हैं। ई पढ़े नहीं छलू, ई छड़ा ये करी छलू। आप केना करबे? कथी कहै छलिया? पुतोहु आए दुनू साँझ चाह बना के देत। हमहूँ मने मने सोची छलिया दोकान अब हमरा छूटि जाए। समय पर आब जलखै बना के देत, बरहटिया देत, आय रे बा की देत। संस्कारी पुतोहु आलो, बुझले? आब हमरा कोनो माने मतलब न हो। आब हम दूरे पर रहबो, वही अबो नहीं करबो, हमरा खाना पीना सब वही पठा दी है, बुझले? आब मुँह नहीं झापै छै त नहीं झापो। आब आब दियौ ओइ छौड़ा के तब न कहबै, उ त बुझबो न करै छै, न ई बुझतै न बुझतै। हम एमे की करू? आब हम अपने कर के खायब, हम अपने कपड़ा खींचब, हम अपने चाय पियब आ अहूँ पियब। चलू की करबै? हाँ छाड़ा जे अतो ना, हाँ ता तोर छोरो भागलो संस्कारी। ठीक है ले, छोरो के जे कोनो बात कहै छियै त हमर बात सुनबे नहीं करै छै। अहाँ नहीं पिताओ बौआ, हम सब काबू में ल अबै कन्या। अच्छा तू काबू में ल अबही? हाँ। ए गांव में घूमै छी तो लोग टक लगा के हमरा पर तकते रहिय। ये जेकरा घर में रहै छै, जेकरा घर में वो नाइते लोग टक लगा के तकै छै। तू लोको के हम देखा देबै ने से केना क के हम पुतोह के रखै छी, केना बेटा के रखै छी। अहाँ ओते नहीं औताब। ठीक है ठीक है भौजी, बेटा तो संस्कारी भइए गेलौ। हाँ। पढ़ लिख के आ संस्कारी किन के आनियो देलको, बुझले? आब निमन से दुनू साँझ गोर जतैये आ तरवा उनका के देता खाइए। ले हम जाइ छी ताबे ओनिये। ए आब अहाँ त ओहने कूदैत रहै छी बेंग लेखन। सब यहाँ आराम कर रहे हैं, घर में सब्जी नहीं है, जाइए ना आप सब्जी लाइए ना। और आप क्या मेरा मुंह देख रहे हैं? जरा झाड़ू मार दीजिए। हाँ, मारै छी मारै छी। तरकारी लइएगा ना? पहले झाड़ू मारही ना। हम त मारबे करै छी। बढ़िया से झाड़ू मार दियही। संस्कारी पुतोहु भेल। त आब की करियै हम? ओकरा सिखैते सिखबै नै। अब एके बेर में हम ओकरा कथी कथी हम मारियै? कई संस्कारी पुतोहु के झोरा देते बाजार जाइ छी। झोरा दहो ना, तरकारी लाबे जबै। आपको इतना भी अकल नहीं है, झोरा वही पे देता है। ये ना नहीं बजहो ना। ठीक हो, ये ना कैला की बजै छौ? कनी संस्कार सिखबा ने। अपना काम कीजिए, झाड़ू मारिए। और मेरा सर दुख रहा है, जरा चाय बना के लाइए। भगवान केना कहै छै, चाहो बनाबऽ पड़तै। कनिया कनिया सोइत रहला, चाह बना दे। परेशान करके रख दिया है इन लोगों ने। चाह बना देलियो। Thank you. ठीक। Thank you.